मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राक नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। हरिमोहन बाबूके कए गोट रचना, बहुत सारा रचना अहाँ सबके समक्ष हम रखलहुँ हँ। इच्छा इएह रहैए जे सब कालजयी रचनाकारके रचना हम अहाँ सभक समक्ष राखी आओर राखि रहल छी निरन्तर। अहाँ सभक प्रतिक्रिया भेटैए। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना, हरिमोहन बाबूके ई कालजयी रचना। आजुक जे ई रचना छै, रचनाके शीर्षक छै पुरातन मिथिला। पुरातन कालमे मिथिला जे छलै ओहिके वर्णन केलखिन हेँ। हम एक दिन ओहिना घुमैत घुमैत खट्टर ककाके अङ्गना पहुँच गेलहुँ। खट्टर कका मखानक लावा फँकैत रहथि। हमरा हाथमे लेख देख पुछलनि, हौ, ई की थिकौ? हम कहलियनि, मिथिलाके संस्कृतिपर, पुरातन संस्कृतिपर एकटा निबन्ध तैयार हम केलहुँ हँ। खट्टर कका बजलाह, किछु हमरो सुनबह, सुनाबह। खट्टर कका बजलाह जे किछु हमरो सुनाबह, की सब जे लिखलह हँ। हम कहलियनि जे पहिने राजर्षि जनकसँ प्रारम्भ कयने छियनि। ओ तेहन जीवन मुक्त छलाह जे मिथिलायां प्रदीप्तायां न मे दहति किंचन। एहन ब्रह्मज्ञान मिथिलेमे न हो। खट्टर कका मुस्कुराइत बजलाह, हौ, इएह ब्रह्मज्ञान तऽ हमरा सबके लहाएब कऽ देलक। सौंसे मिथिलामे आगि आगि ने लागि जाओ मैथिल भाइके लेखे धन सन। हम कहलियनि, खट्टर कका, हुनकासँ ई शिक्षा भेटैत अछि जे पद्मपत्र जकाँ निर्लिप्त रहबाक चाही। खट्टर कका बजलाह, उपमा तऽ बड़ सुन्दर, परन्तु एको दिन तेना रहि कऽ देखह। यदि तोँ कमलक पात जकाँ रहि रहि जा तऽ हम एखन जा कऽ तोरा बाड़ीसँ सभटा भाटा तोड़ि आबी। हौ, पद्मपत्र बनि कऽ रहब तऽ लोक रहब तऽ लोक घराड़ी पर्यन्त दखल कऽ लेतै हौ। हम कहलियनि, परन्तु जनक तऽ विदेह छलाह। खट्टर कका, जँ सरिपहुँ ओ विदेह रहितथि तऽ जेहने राम तेहने रावण। तऽ तखन एतेक रास धनुष यज्ञ ओ सीता स्वयंवर ठनबाक कोन काज छलनि? हम कहलियनि, अहाँके तऽ खण्डनेमे रस भेटैत अछि। देखू, याज्ञवल्क्य ऋषि केहन आत्मज्ञानी छलाह। खट्टर कका व्यंग्यपूर्वक बजलाह, तेहन आत्मज्ञानी छलाह जे मैत्रेयी ओ कात्यायनी दू दू टा स्त्री रखैत छलाह, एक आध्यात्मिक तऽ दोसर सांसारिक। हमरा तऽ जे किछु छथि से एके भारजा सुन्दरी वा दरी वा जे कहक। हम कहलियनि जे खट्टर कका, गार्गी ओ याज्ञवल्क्य शास्त्रार्थ, गार्गी ओ याज्ञवल्क्य बल्कक शास्त्रार्थ केहन उच्च स्तर पर छलनि। खट्टर कका मुस्कुराइत बजलाह, से तो अपने पढ़ि कऽ देख लए। जखन गार्गी प्रश्न पुछैत पुछैत नाको दम कऽ देलथिन, तखन अन्तमे याज्ञवल्क्य खिसिया कऽ कहलथिन, आ बेसी पुछबेँ तऽ माथ काटि कऽ नीचाँ खसि पड़तौक। माथ काटि कऽ नीचाँ खसि पड़तौक। हौ, अपना देशक पण्डित लोकनि स्त्रीकेँ एहिना झझकैत एलखिन अछि। हम कहलियनि, परञ्च प्रश्नोत्तरीय विषय केहन गूढ़ छलनि। खट्टर कका मखानक निःशेष भऽ चुकल खट्टर ककाक मखान निःशेष भऽ चुकल छलनि। हाथ मुँह पोछैत बजलाह, हौ, हमर 6 बरखक नतिनी अछि। ओ तोरा काकीकेँ पूछय लगलनि, नानी, ई पृथ्वी कथी पर छै? ओ कहलथिन, शेषनाग पर। ओ पुछलथिन, शेषनाग कथी पर छै? ओ कहलथिन, कच्छप पर। ओ पुछलथिन, कच्छप कथी पर छै? तऽ ई कहलथिन, तोरा मूड़ी पर। हमरा एहि नतनी नानी आ गार्गी याज्ञवल्क्यक संवादमे कोनो विशेष अन्तर नहि बुझना जाइत अछि। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँके बात अहाँ बात कहाँ मिला देलियै? गार्गी ओ मैत्रेयी केहन भारी विदुषी रहथि। खट्टर कका सुपारीक कतरा करैत बजलाह, हौ, गार्गी मैत्रेयी की जनैत रहथि? आइ काल्हि कॉलेजिया लड़की हुनका सिखा देतनि। खट्टर कका सुपारी कतरा करैत बजलाह, हौ, गार्गी मैत्रेयी की जनैत रहथि? आइ काल्हिक जे कॉलेजिया लड़की सब छै से हुनका खूब नीक जकाँ ट्रेनिंग दए कऽ सिखा दितनि। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ तऽ हँसिये करै छियै यौ। खट्टर कका, तखन तोँ परीक्षा लऽ कऽ देख देख लए। आधुनिक युवकके पुछहुन जे सीता सन चाही अथवा रीता सन। देखहक ककरा बेसी वोट अबै छौ। हँ, आगाँ की लिखने छह से कह। हम कहलियनि खट्टर कका अहाँ तऽ हँसिएमे सभटा बात उड़ा दै छी। देखू मण्डन मिश्रक स्त्री सरस्वती केहन विदुषी रहै जे शंकराचार्यके परास्त कऽ देलथिन। खट्टर कका एक चुटकी कतरा मुँहमे दैत बजलाह, हौ बाल ब्रह्मचारीसँ कतहु कामशास्त्रक विषय पूछल जाय? ई तऽ तहिना भेल जेना केओ वैष्णवसँ माछक स्वाद पूछनि। हम ओ केहन आदर्श पत्नी रहथि। खट्टर कका दुरुखा दिस तकैत बजलाह, देखह एखन एहन बात हमरा आङनमे जुनि बजिहऽ। हौ वृद्ध स्वामीके मान मर्दन कए युवा सन्यासीके गरामे विजय माला देब ई कोन नीक बात भेलनि हौ? स्वायत्त मण्डन मिश्र घर छोड़ि कऽ सन्यासी भऽ गेलाह। यदि तोहर काकी एना करथुन तऽ एको दिन एहि घरमे बास भऽ सकै छनि? एही भङ्ग घोटना लऽ कऽ कपार फोड़ि देबनि आ ओही साधुक सङ्ग गामक बाहर कऽ देबनि। हँ आगाँ बढ़ह। हम धन्य छी खट्टर कका। आब हम की बाजू? हुनका लोकनिक उच्च आदर्श छलनि। एहि मिथिलामे अयाची मिश्र सन सन्तोषी पण्डित भऽ गेल छथि जे सवा कट्ठा बाड़ीक साग खा कऽ गुजर केलनि किन्तु ककरोसँ किछु मङ्गलथिन नहि। खट्टर कका हौ, जकरा पुरुषार्थ रहै छै ओ सवा कट्ठासँ 125 बीघा बना लैत अछि। जे अकर्मण्य रहै छै ओ ओतबे लए कऽ सन्तोष करैत अछि। तोँ अपना बेटाकेँ कोन मार्गपर चलऽ कहबहक? तुच्छ आदर्शक प्रशंसा केने कोनो फल नहि। हम कहलियनि खट्टर कका, मिथिलाक सदाचार समस्त देशमे प्रमाण मानल जाइत अछि। देखू, धर्मस्य निर्णय कार्य मिथिला व्यवहार मिथिला व्यवहारत एहिठाम एकसँ एक स्मृतिकार भऽ गेलाह अछि। खट्टर कका हौ, इएह तऽ अनर्थ भेलैक। आइ काल्हिक एकटा कानून आइ काल्हि एकटा कानून बनैत अछि तऽ ओहिपर ओतेक रास बहस होइत छैक। ताहि दिन स्मृतिकार लोकनिक अपने हाथमे कलम रहनि, किछु खर्च तऽ पड़बे नहि पड़नि, करबे नहि हुनका सभके करऽ पड़ै छलनि। जे जे मोनमे फुरलनि लिख गेला। हम कहलियनि परन्तु सभ वचनक किछु ने किछु वैज्ञानिक आधार तऽ अवश्ये हेतै ने यौ? खट्टर कका वैज्ञानिक आधार होउक वा नहि, मनोवैज्ञानिक आधार अवश्ये छैक। खोजबहक तऽ सभक गूढ़ अर्थ भेट जेतौ। हम कहलियनि जेना कोनो उदाहरण दिअ। खट्टर कका देखह, ओ लोकनि भोरे उठि कऽ स्नान करऽ जाथि आ एम्हर फूल तोड़ि लऽ फूल तोड़ि कऽ लऽ कऽ लोकसभ चलि जानि। तेँ नियम बना लेलनि जे स्नानसँ पूर्वे फूल तोड़ि कऽ राखि ली। बस एकटा श्लोक तैयार भऽ गेल। स्नानं कृत्वा तु ये केचित् पुष्पं चिन्त्यते वै द्विजा देवात् देवास्त स्तनं गृह्णति पूजा भवति निष्फला। यानि स्नान केलाके बाद जे फूल तोड़ि कऽ जे पूजा करब तऽ ओ पूजा निष्फल भए जायत। कहू इहो कोनो अथी भेलै, तर्क भेलै? तहिना कोनो मुनि नदीमे स्नान करैत काल भसिया गेल छलाह। बस एकटा वचन प्रस्तुत कऽ देल जे ढोरहीसँ ऊपर जलमे पैसि कऽ स्नान नहि करी। नारू नभेरुद्भं हरे दारू यो ना धे स्तूप क्षय नाभे समं जलं कृत्वा स्नानं कृत्यं समाचरेत। हौ पंडित लोकनि सन्दर्भ ओ परिस्थिति तऽ बुझैत छथि नहि, तेँ स्मृतिके तात्पर्य विस्मृति कऽ दैत भऽ गेल छनि। हम कहलियनि खट्टर कका, मिथिलाक माटिमे सात्विकता भरल छैक। खट्टर कका हँ, ताहिसँ एहिठाम केओ विक्रमादित्य, प्रताप आ शिवाजी नहि बहरेला। कहियो युद्ध नहि भेल। एक बेर कनरबिघा घाटमे भेबो कयल तऽ बाँसक फट्ठा लऽ कऽ युद्ध भेल। परन्तु हौ जी, ई सात्विक रणनीति जाति रणभीर जाति अपनामे मारि करबा काल सहस्रबाहु बनि जाइत अछि। अपनामे जहन मारि करैके हैत तऽ सहस्रबाहु बनि जायत। ओहि समय सत्वगुण ओ ब्रह्मज्ञान कहाँ चलि जाइत छनि? हम कहलियनि जे खट्टर कका, एम्हर आबि कऽ एना भऽ गेलैक अछि, परन्तु ताहि दिनक मैथिल निर्द्वन्द्व रहैत छलाह। देखू, श्रीमद्भागवतमे लिखैत छथि, एते वै मिथिला प्रोक्ता आत्मविद्या विशारदा योगेश्वर प्रसादेन द्वन्द्व मुक्त्वा गृहेष्वपि। खट्टर कका हौ, एकर गूढ़ अर्थ हम तोरा बुझा दै छियौ। योगेश्वरक अर्थ महादेव, तिनकर प्रसाद भांग, तकर कृपासँ ओ लोकनि घरक चिन्ता जालसँ मुक्त भऽ जाइत छलाह, जेना हम। हम कहलियनि, अहाँके तऽ हम सभ बातमे हँसिए रहैत अछि, तेँ लोक गोनू झाके अवतार कहैत अछि अहाँके। खट्टर कका जे हमरा गोनू बुझै छथि तिनका हम भोनू बुझै छियनि। जे हमरा गोनू बुझै छै तिनका हम भोनू बुझै छियनि। गोनू झा केवल घो चोर हजाम ओ स्त्रीके छकेबाक हाल जनै छलाह। हमरा तऽ केवल पण्डितेसँ प्रयोजन रहैत अछि। हम कहलियनि खट्टर कका लाख कहियौ परन्तु मिथिला मिथिलाके जे अपन संस्कृति छै से अक्षुण्णे ने रहतै। खट्टर कका भभाके हँसि पड़लाह, बजलाह, हौ बताह, मधुबनी, दरभंगा किंवा मिथिलाक संस्कृतिकेँ तूँ अहिबातक पातिलके दीप जकाँ बसातसँ बचा कए राखऽ चाहैत छह, परन्तु ई की संभव छैक? आब तऽ तेहन बिहाड़ि आबि रहल छैक जाहिमे सभटा छोटका छोटका दीप मिझा जेतैक, केवल एकटा बड़का मरकरी लाइट जरैत रहि जेतैक। हमरा मुँह देखैत देखि खट्टर कका बजलाह, आब ओ युग नहि छैक जे हमर तोहर तिरहुत, तिलकोर ओ पटुआक झोरमे कर्मीक साग ओ कोइरलाक पागमे, कोकटीक तौनी ओ सिक्कीक मौनीमे, डालाक भार ओ महफाक ओहारमे सीमित रहि जाय। देखै छहक ने, आब साड़ी सलवार, डोसा, दालि-पूड़ी, बैले विद्यापति, मुर्गी महादेव सभ संगहि चलैत छैक। आ पंडौलमे पावरोटी, सौराठमे सैंडविच, टटुआरमे टोस्ट, कपिलेश्वरमे कटलेट भेटतौ, नेहरामे नाइलन, जनकपुरमे जॉर्जेट, लोहनामे लिपस्टिक, हाबी बौआरमे हाई हील देखबहक। आइ फुलपरासक कन्या फ्राक पहिर कऽ फूल तोड़ै छथि, काल्हि गंगवारीक पुतोहु गाउन पहिर कऽ गोसाउनि पूजती, सेहो गोसाउन गोसाउन कतबा दिन रहै छथि से के जानय। हम कहलियनि खट्टर कका मिथिलासँ भगवती किन्नहु नहि जा सकै छथि जखन कुलदेवता पातरि नवरात्र दशहरा श्यामा पूजा लक्ष्मी पूजा सब इएह सब उठि जायत तऽ फेर रहत की एकादशी सोमवारी कार्तिक स्नान सामा चकेबा मधुश्रावणी नाग पञ्चमी कोजगरा भार दौड़ इएह सबटा अपना अपना देशक शोभा भेल ने यौ खट्टर कका इएह सब ने भेल अपना देशक शोभा। लाख पछबा बसात बहौ परञ्च हमरा लोकनिक स्त्री स्त्रीगण तुलसी चौराक दीप नहि मिझा देती। खट्टर कका बुझैत बजलाह, हँ, आँचर तर नुकौने रहथि, परन्तु आँचर रहनि तखन ने। आब तऽ संस्कृतो बालाके शौक होइ छनि जे ओहो सलवारे पहिरथि। साउस मरौत काढ़ै छथिन, पुतोहु माथ उघारि कऽ चलै छथिन। हुनको पुतोहु औथिन तऽ चट्टी पहिर कऽ चिनवार पर अंडा फोड़थिन, तखन कुलदेवताक रक्षा के करतै गौ, तोहीं कह। हम तखन अहाँके विचारसँ जे ई पुरनका रीति नीति उठि जाय। खट्टर कका हौ, जकरा उठबाक हेतैक से कि हमरा विचार पूछि कऽ उठत? टीक आ मोछ कहिया पूछऽ आयल जे घोघ आ आँचर पूछऽ आयत? जकरा जयबाक होइत छैक स्वतः चलि जाइत छैक, जेना गोदना, मिस्सी, खुदिया, चमकी। जकरा अयबाक होइत छै ओ स्वतः आबि जाइत छै, जेना snow, powder, nail polish, ब्रेसरी। जखन स्वयं पण्डित लोकनि सालम शाही पनही छोड़ि कऽ अंग्रेजी जूता पहिरऽ लगलाह अछि तखन पण्डिताइन लहठी हँ तखन पण्डिताइन लहठी फोड़ि कऽ प्लास्टिकक चूड़ी किएक नहि पहिरथिन? हुनका हुनक बेटा ठोप मेटा कऽ टॉप किएक टोप किएक ने लगेतनि? आब बूढ़ बुढ़ानुस माथ पटकि कऽ मरि जेताह तथापि ने हुनक बेटा हँ ढढ़ौक चानन करतनि ने पुतोहु पटमासी सिन्दूर करथिन। छोटका पोताकेँ रिट्ठा रिट्ठी पहिरा कऽ देखौ तऽ जे के पहिरै छनि। पोतीसँ तुसारी पुजबाके देखौ जे पुजै छनि कि नहि। हौ ई पछबाक बिर्रो सभटा पुरना पोथी पतराके उधिया कऽ फेक देतौ। इएह धर्म युग धर्म थिकै एखुनका। हम कहलियनि खट्टर कका एहन भ्रष्ट युग हमरे सभक समयमे किएक आबि गेलैक यौ? ई तऽ भारी चिन्ताके विषय अहाँ कहि देलियै यौ खट्टर कका। खट्टर कका हौ सब युगमे अहिना भटमेर होइत एलैक अछि। बुढ़बा बुढ़बा पण्डित लोकनि जे मिर्जे पहिरैत छथि से मुसलमानी अमलदारीमे मिर्जा सब पहिरैत छल। अचकन चपकन की वैदिक युगक वस्तु छियै? तहिना आब नवका लोक अंग्रेजी कोट पहिरैत अछि। ई घोरमट्ठा तऽ होइते रहैत अछि, पहिलैएसँ आबि रहल अछि। हम कहलियनि परन्तु ई तऽ वर्णसंकरी सभ्यता भेल ने यौ खट्टर कका। खट्टर कका वर्णसंकरी नहि, कलमी कह, कलमी आम बेसी मीठ होइत छैक, तेँ कलमी वस्तुक बेसी आदर होइत छैक। कलमी फल, कलमी बौह, कलमी बेटा, हौ बीजू सभ्यता छै कतऽ आब? हम कहलियनि पंच हमरा सभक हमरा सभ सभक जे विशुद्ध संस्कृति अछि। खट्टर कका भंगघोटना पटकैत बजलाह, हौ संस्कृतके अंग्रेजी खेलक, सम्बतके ईस्वी खेलक, आयुर्वेदके डॉक्टरी खेलक, पण्डितके साहेब खेलक, अछिंजलके कल खेलक, धर्मशालाके होटल खेलक, माफाके रिक्शा खेलक, घोड़ाके साइकिल खेलक, हाथीके मोटर खेलक, भागवतके सिनेमा खेलक, मन्दिरके क्लब खेलक, बटुआके पर्स खेलक, सेरके किलो खेलक, मोनके क्विंटल खेलक, गजके मीटर खेलक, भोजके पार्टी खेलक, भाङ्गके चाय खेलक, पतिव्रताके मेम खेलक, तथापि तोँ विशुद्ध सांस्कृतिक नाम जपिते छह। किदन कहै छै जे छीक छीक गेल भरौरा आ नाक जतनै छी। हम कहलियनि तखन उपाय एकर की हेतै यौ खट्टर कका? खट्टर कका उपाय किछु नहि, उपाय तुपाय किछु नहि, चुपचाप देखैत चलह जे जकरासँ प्रबल होइ छै से तकरा खा जाइ छै। ई मत्स्य न्याय थिकै। एखन पश्चिमक क्रान्ति चमकल छै, कहियो हमरो लोकनिक पासा पलटत तऽ भऽ सकैत अछि जे एक दिन लण्डनमे लहठी ओ पेरिसमे पढ़िया साड़ी पहुँच जाय, इंग्लैण्ड वाली अरिकोंच रान्हैत आ अमेरिका वाली अदौरी भाँटा, आयरलैण्डमे अरिपन आर ऑस्ट्रेलियामे अहिबक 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 फर चलि जाय, फ्रांस फरिक्का फकिक्का पढ़य आ जर्मनी यजुर्वेद, चीन चानन करय आ जापान जनउ पहिरय, न्यूयार्कमे नचारी न्यूयार्कमे नचारी ओ मास्कोमे महेशवाणी सुना पड़य। भऽ सकैत अछि जे एक दिन सौंसे संसार समदाउन गाबय लागय, परन्तु ई सब तऽ सामर्थ्यक ऊपर छैक। जाहि वस्तुमे शक्ति हेतैक से अमरलत्ती जकाँ अपने पसरि जेतैक। हम कहलियनि खट्टर कका, लोक अपन प्राचीन आचार छोड़ि कऽ नवका चालि किएक नवका चालिपर किएक ढुलैत अछि यौ? खट्टर कका हौ, आचार होउक वा अँचार, आचार हो या अँचार, बेसी पुरान भऽ गेलासँ उत्तरदैया फुफरी पड़िए जाइ छै। अगर ओ बेसी पुरान भऽ जाइ छै तऽ ओहिपर मे फुफरी तऽ पड़िए जाइ छै, तखन गुमसानि भऽ जाइ छै। नवकाके स्वादे दोसर होइ छै, ताहूमे अनका अनका टाराके तेल मसाला आओर बेसी चटकार लगै छै। हमर हमरा मुँह देखैत हँ तकैत देख खट्टर कका बजलाह, हौ, हमरा लोकनिक संस्कृति वर्णमालामे अ के अ के अर्थ होइत छल अरबा चाउर अछिञ्जल, आब अ के अ सँ होइ छै अण्डा आमलेट। हम कहलियनि तखन तऽ किछु दिनमे पुरनका पर्वो त्योहार उठि जायत। खट्टर कका बिसैत बजलाह, हमरा हमरो तऽ इएह चिन्ता होइत अछि, कदाचित खीर पूरी साँच पिरुकिया ने उठि जाय। तेँ हम तोरा काकीके नित्य चौड़चन करऽ कहैत छियनि, जावत तैलं तावत व्याख्यानम। हम कहलियनि खट्टर कका, हमरा लोकनिके चाही जे प्राणपणसँ अपना संस्कृतिके बचेबाक चेष्टा करी। खट्टर कका परिहासक स्वरमे बजलाह, हौ, हमर तऽ विचार होइत अछि जे आब चन्द्रलोकेमे जाके पुनः नव पाँजि चलाओल जाय, चन्द्रमा झा पाँजि, तैखन अपन संस्कृति बचि सकैत अछि। ई पृथ्वी तऽ छुतहरि भऽ गेल। ताबत काकी भोजनक हेतु बजबऽ चलि एलखिन दरुखासँ। खट्टर कका हमरो संग आङन नेने गेला। बाछीक गोबरसँ नीपल पवित्र ठाँवपर आसन लगाओल छल। हमरा लोकनि हाथ पएर धो बैसलहुँ। काकी माछ भात नेने एली। सरिसो आमिल देल भरि बाटी झोरायल माङुर, छिपलीमे तरल कबइ, ऊपरसँ अनाचीक अनाची कर्पूरसँ सुवासित दही, कलमी आमक अम्मट। खट्टर कका माछक झोरमे जमीरी नेबोक रस गारि आचमन करैत बजलाह, हौ, जय भगवती करह। हमरा लोकनिक असली संस्कृति इएह थिक। जँ ई संस्कृति कायम रहि जाय तऽ हम लाख बेर मिथिलाक कोखिमे जन्म ली, हमरा मोक्ष नहि चाही। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर एकटा ई रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल अपन प्रतिक्रियासँ अवगत करायब। सङ्गे एकटा बात कहऽ चाहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।